हाँ मुरैया में ये मुरैया में ऐ सुनै नहि छियै? हम बहिर नहि छी। तखन बाजै किएक ने छी? की अछि एना हकपारा जकाँ किएक चिकरऽ लगै छी? देखियौ यौ, उनटे हमरे कहै छै जेना हकपारा जकाँ किया चिकरऽ तऽ लगै छी। कहू नहि, मुरैया में मुरैया में करैत करैत अहाँ धरती के उल्टाबऽ लगै छी। एना हमर मुँह नहि ताकू, की अछि से जल्दी से बाजू। ऐ नाटक नहि करबै? ई बात हम अहाँके पहिने कहि देलहुँ जे हम नाटक नहि करब। से किया? ओहिना। है ओहिना कहला से काज नहि चलत, हम कारण जानऽ चाहै छी। नाटक कऽ कऽ हमरा अस्तूरा सँ माथ नहि छिलेबाक अछि। मर कतऽ देखलियै अछि जे नाटक केला के बाद अस्तूरा सँ माथ छिलबऽ पड़ै छै? कहादन अहीं के बाबा छिलबा देने रहथिन। कहथिन जे हमर लघुआ भगुआ भऽ कऽ नाटक करत, छिलबा दे एकर झोन, नहि रहतै झोन आ नहि करत नाटक। अच्छा, तऽ अहाँ ओहि बात लऽ कऽ नाटक नहि करऽ चाहै छी? ओहि समय मे पुरुखक जखन ई हाल रहै तऽ मौगी के कोन हाल रहल हेतै? तऽ ओहि समय मे मौगी मंच पर एबे नहि करै। तऽ अहाँ हमरा मंच पर लऽ लेलहुँ ने। आब ओ जमाना धैले नहि छै। तैयो हमरा उपहासक खतरा बुझाइते अछि, तेँ हम नाटक नहि करब। रे जँ अहाँ नाटक नहि करबै तऽ एतऽ एतेक आयल लोक हमरा किछु कहता नहि? कहता तऽ हम की करू? आइ मजा से ई सब नाटक देखता आ काल्हि हमरा लोकनिक आलोचना करता, कहता ए फल्लाँ के बेटी आ चिल्लाँ के पुतोहु तऽ नाटक करै छै। अरे ई सब जखन अपने लोक छै तखन फल्लाँ के बेटी आ चिल्लाँ के पुतोहु कहबाक कोनो प्रश्न नहि उठै छै। के सब अपन लोक छै? आह देखियौ। आँय यौ, हाँ यौ। जखन एहिमे सब अपने लोक छै तखन हाथक चश्मा किया पड़ैया? इम्हर आउ। ओ हमर काका आ काकी छै। आँय यौ, सास ससुर लगमे हमरा नाटक करऽ कहै छी? तऽ की हेतै? नहि यौ, हमरा लाज लागल। तखन अहाँ इम्हर आउ। ओ हमर जेठ भाय आ भाव छै। गेदाइ गेदाइ, आँय यौ, भैंसुर लगमे हमरा नाटक करऽ कहै छी? ई लोक सब हमरा की कहता? हुनकर तऽ छाँहो से हमरा फराक रहबाक चाही। तखन अहाँ इम्हर आउ। ओ हमर छोट भाई अछि। मरबार ओ डरबितना की नाटक बुझतै जे ओकरा लेल हम नाटक करू? भोर नाटक हँसत नहि तऽ टांग पसारि कऽ सुति रहत। सौंसे गाम ओझा आ चलब ककरा सोझा तकरे पैर अहाँ कऽ देलहुँ। आब अहाँ ककरा लेल नाटक करब से हमरा समझमे नहि अबैत अछि। तेँ तऽ हम कहै छी जे नाटके छोड़ि दियौ। हम पर्दा के चीज छी, तेँ पर्दे मे रहऽ दियौ। सब बात तऽ अहाँ उनटे बुझै छी। की हे, ई सब अहाँके अपन लोक छथि तेँ अहाँके समर्थन करता। जा दियौ, एहन मोन लम्बा नहि चढ़ाउ। हे, ओ हमर छोट बहिन अछि। आँय यौ, ओ तऽ हमरा नाके सुते पानि पिया कऽ छोड़ने रहैया, तखन ओ हमर समर्थन कोना करत? ओकरा आँखिमे तऽ हम लंगिया मिरचाइ जकाँ लागि जेबै। हे, अहूँ बड पनहान मारै छी। की? एकटा झगड़ौए नाटक कऽ दियौ। झगड़ौआ नाटक? हाँ। कोन एहन झगड़ौआ नाटक अछि? मर छुतहा घैल। छुतहा घैल? आ एकर लेखक के छथि? लेखक छथि आ हा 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 महेंद्र मलंगिया। आ ई नाटक कोन चीज पर आधारित अछि? नाटक एकटा लोक कथा पर आधारित अछि जे सम्पूर्ण मिथिला मे बाजल आ सुनल जाइत अछि। आ एहि लोक कथाक नायक के छथि? नायक छथि मिथिलाक महान व्यक्ति जे पंडितक उपेक्षाक शिकार भऽ गेला। किया? ओ तेहन ने प्रखर बुद्धि के छलाह जे सब हुनका सँ डाह करऽ लगलै। की छलनि ओहि महान व्यक्तिक नाम? नाम हम एखन किया कहू? अरे नाटक केला के बाद नाम अहाँ अपने बुझि जेबै। एखन पछाओ छुआ कहू ने। हम एखन छाओ छू नहि कहब। अहाँ तेहन ने मन मे उत्सुकता जगा देलहुँ जे हमरा नाटक करहे पड़त। अरे एना अस्ता पस्ता के नहि, अनुष्ठान बुझि कऽ शुरू करू। तऽ ठीक छै, हम आब नाटक शुरू करै छी। अरे वाह, आ प्रार्थना नहि करबै? प्रार्थना किया करबै, एके बेर नाटके शुरू कऽ दै छियै। ई बात तऽ भइए नहि सकैया। से किया? देखियौ, ई हमरा लोकनिक एकटा परंपरा अछि जे कोनो शुभ काज करै से पहिले प्रार्थना कयल जाइ छै। ए, एकर मतलब जे नाटको शुभ कार्य छियै। हाँ। ऐं यौ। सबटा समय अहाँ ऐं यौ ऐं यौ करऽ मे बिता दियौ। दर्शक लोकनि उतार रहल छथि से तऽ अहाँ किछु बुझिते नहि छियै। अल्हुआ 6 मास उड़ैत के तर मे रहै छै तब तेल करै छी आ ई सब के अहाँ दुनू उतारा जेता ने। अरे आलू आलू छोड़ू ने। से तऽ हम छोड़ने छी, मुदा पहिले हमर उत्सुकता शांत करू ने। मने की अछि अहाँके उत्सुकता? नाटक शुरू करऽ से पहिले प्रार्थना किया कयल जाइ छै? देखियौ, लोकक विश्वास छलै जे नाटक मे डाइन जोगिन अपन बाण चला कऽ विघ्न उपस्थित कऽ सकैत अछि, तैं ओहिसँ बचबाक हेतु अभिनेता अभिनेत्री सब भगवती के प्रार्थना करैत छलनि। तखन तऽ ई प्रार्थना हमरा लोगन के सूर्य में दऽ देबाक चाही, मंच पर एतेक समय बिता लेलाक बाद नहि। अहीं तते ने बगैरन पढ़ऽ लगलहुँ जे। अच्छा, जल्दी से अभिनेता अभिनेत्री सबके स्वर पाड़ू। हाँ, ई भेल ने। हाँ, अबै जाहो।